दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर प्राइम टाइम में बहुत बहुत स्वागत अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका में प्रथम मेयर कप 2076 बुध दिन से शुरू हो रहा अछि। 2 दिन चलय वाला ई प्रतियोगिता में विभिन्न जगह से खिलाड़ी सब आबय के सिलसिला शुरू भ चुकल छै। एहि प्रतियोगिता से एहि क्षेत्र के की की फायदा हेतै, लगायत प्रदेश 2 के खेलकूद में अवस्था की रहल छै, समस्या सब की की छै, एकर सुधार केना कऽ के हेतै, यह विषय पर खेलकूद पर केंद्रित भऽ कऽ आइ बातचीत करब प्राइम टाइम में। 2 गोटे अतिथि छथि हमरा सबके साथ में। कमल चौधरी जी छथि, धनुषा जिला खेलकूद विकास समिति के अध्यक्ष, वीरेंद्र कर्ण प्रशिक्षक छथि। दुनू गोटे के स्वागत अछि। आ जे नेशनल राष्ट्रीय गेम के छनौट सब होइ छलै, आब अखन की भऽ गेल छै, खेलकूदमे एहि 2 नंबर प्रदेशमे व्यापक क्रांति भेल छै। एकटा अखन देखैत हेबै, सुनैत हेबै, प्रत्येक धनुषा जिलाके स्कूल लेवल, गाउँपालिका, नगरपालिका सब खेलकूद अभी करा रहल छै एहिमे। तऽ ई एकटा नीक संदेश छै आ एहिसे कमसँ कम युवा युवतीमे के ओकर एगो मानसिक, शारीरिक आ बौद्धिकतामे काल्हि भऽ कऽ एकटा ओ कुलतमे गलत अथीमे नहि फँसै, ओहि हिसाबसँ एगो एकरा नीक संकेत देल जा सकै छै। नीक शुरुआत छै नगरपालिकाके आ हम इहे कहऽ चाहब, नीक छै। कमल जी, 2 दिन के प्रतियोगिता छै, कतेक खिलाड़ी आबऽ के अहाँ सब कैलकुलेशन केने छियै? ई टोटल अपने के खिलाड़ी 6 से 18 छै। एहिमे टीम कोच अपने के लगभग 8 गो जिला छै, तऽ 3टा गेम के प्रत्येक गेम में एगो टीम कोच एगो टीम मैनेजर छै, ताहि हिसाबसँ छै। अच्छा, ई पूरा प्रतियोगिता के तैयारी केना कऽ के होइ छै? जेना आब रहऽ के व्यवस्था भऽ सकै छै, गेम के जे जगह होइ छै खेलाबऽ के व्यवस्था ओ भऽ सकै छै, प्राइज के तऽ सहयोग कतऽ कतऽ से होइ छै अहाँ सबके? अन्य विषयमे हमसब चन्दे मांगि कऽ कहि रहल छी आइ धरि, एकदम क्लियरली कहल जाय तऽ अखन नगरपालिकाके ई मेयर कपके सन्दर्भमे टोटल स्पॉन्सर डोनेट करि रहल छथि, नगरपालिकाके खर्चमे भऽ रहल है। दोसर तेसर समयमे हमसब तऽ अपनेके राष्ट्रीय खेलकूद परिषद जोन हिसाबसँ बजट जे निकास करै छै, ओ बजट भात खाए तऽ दाल छोड़ऽ पड़त, दालो कहीं किनका मिल जाए तऽ कनि चटनी जैसे अहाँके छूटि जायत, किछु ने किछु छुटले रहै छै, ताहि हिसाबके रहै छै। तऽ हमसब कतहुसँ सहयोगे लऽ लऽ कऽ जे छै काज करै छी। वीरेंद्र जी, एहन प्रतियोगिता सब जे होइ छै तऽ प्रशिक्षक सब शुरुएसँ खिलाड़ी सबके ट्रेन करैत रहै छथि। खिलाड़ी सबके शुरुआती अवस्था बुझऽ चाहै छी, जखन आमतौर पर घरसँ कतेक भेजै छै गार्जियन खेलऽके लेल जे जाउ सीखू, चाहे खिलाड़िए नया बच्चे कतेक अबै छै जे नहि हमरा खेलऽ पड़लै, सीखऽ पड़लै, की छै अवस्था? पहिलेके अवस्था अखनके अवस्थामे सुधार छै, नीक छै। अखन तऽ हमरे लग हम कहै छी, हम तऽ दैनिक तालिममे छी, विद्या स्कूलेमे हमर डोजो चलै छै, ओहिमे लगभग अखन बुझाइए नीक नीक परिवारके जे एकदम शिक्षित परिवार सब, डॉक्टर छै, इंजीनियर, हरेक तरह तबकाके अखन गार्जियन सब अपन छोट छोट बच्चाके ला कऽ कराते खेलऽ हमरा लग छोड़ि कऽ जाइ छथिन। और एक घंटा के बाद फेर ओ अभिभावक अबै छथिन या ओ बैसल रहै छथिन ओहिठाम बच्चाके लागे, ओ ट्रेनिंग खेला खत्म भेलाके बाद अपना अपना बच्चाके फेर जाइ छथिन। एगो ई नीक संदेश छै। पहिले अखनमे एहि खास कऽ के मार्शल आर्ट खेलमे जे एकटा पब्लिकमे अभिभावक सबमे जे एक धारणा छलै ई मारि पीटके खेल छै, अथीके खेल छै, से सब एकदम भिन्न छै। आब वैज्ञानिक भऽ गेलै खेल सब, ई खेल ओलम्पिकमे चलि गेलै। एहि देशके 1 नम्बर गेम छै ई। एहि देशके कोनो भी राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय कतहु भी प्रतियोगिता होइ छै तऽ मार्शल आर्ट कराते से मेडल सब अबै छै अखन। तऽ ओहि लऽ कऽ नीक छै, पहिले बहुत नीक। ड्रॉप आउट रेट के बात करी, एना जेना स्कूलो में आमतौर पर विद्यार्थी सब शुरुआत में गेल, प्राथमिकता में संख्या बेसी रहै छै, धीरे धीरे घटऽ लगै छै स्कूलो से। खेल क्षेत्र में की छै अवस्था? शुरुआत में बेसी रहै छै, बाद में घटैत के ओतौ सेम छै कि की छै? ओ तऽ छै। आब समस्या की छै, आब बच्चा छै, ओकरा पढ़ऽ गेल छै स्कूलमे, तऽ एक समय तक जहिया तक रहल स्कूलमे 10 क्लास तक तहिया ओ सब अपन खेललक ओहिठाम। ओहिके बाद स्कूलसँ फेज आउट भेलाके बाद ओ कतऽ रहै छै, कोन स्कूलमे कोन कॉलेजमे फेर गेलै, से ओकर कोनो लेखा जोखा नहि रहै छै, सम्पर्कोमे नहि रहै छै विद्यार्थी। तऽ ओहि हिसाबसँ एकटा हरास तऽ अबै छै ओहिठामसँ, से छै। कमल जी, ई जे जेना उपराग अबै छै ने बार बार जे खेलकूदके ओतेक देखै नहि छै सरकार, एहिमे नहि बजट छै, नहि खिलाड़ीके प्रोत्साहन कयल जाइ छै, प्रतिभावान खिलाड़ियो हरास खा कऽ चलि जाइ छै। बजट मात्र समस्या छै जे या आरो किछु किछु दिक्कत छै एहि क्षेत्रमे? देखियौ, अखन रियलिटी कहबै अपने तऽ मानसिक रूपसँ हरेक गार्जियन अपन बच्चाके डॉक्टर बनाबला चाहत, इंजीनियर बनाबला चाहतै, सीए बनाबला चाहै छै, खिलाड़ी बनाबे के माहौले नहि छै। शायद खेलाड़ी एहिके मात्र स्कोपो नहि देखैत हेतै। हाँ, तै निश्चित पर। निश्चित ओहि पर हम आयब, ओहि हम आयब। हम स्वयं भोगै छी, हम भोगने छी 30 वर्ष 3 दशक जैसे भोगने छी, हमसब बहुत किछु भोगने छी। आ तथापि अखनके स्थिति ओइसन नहि छै, फिर भी जे अखन प्रतिस्पर्धात्मक युग है, साइंटिफिक रीजन मतलब युग छै, जोन दौड़मे स्पीडमे छै, ओहि स्पीडमे फर्क तऽ पड़ि रहल है। अपने जहाँ तक कहलियै खिलाड़ी सबके विषयमे, पलायनके विषयमे गुरुजी कहलखिन हँ, अहूसँ रिलेटेडे चीज है, ओ ऐसे बाहर न है। हम डॉक्टर बनाबला चाहबै, कैला तऽ स्कोप है खेलमे, हम जल्दी पठाबला नहीं चाहबै, कैला काल्हिके दिनके जे कंडीशन छलै ने, मानसिक रूपसँ गार्जियन सबके मानसिकतामे ओ बैठल है। हम ही अभी तक निरन्तर खेलमे छी, ताहि लेल माया जाउ माया हब, दोसर कोइके नहि भऽ सकैए ने। ओ तऽ दोसर कोइके पढ़तै, बुकमे देखतै, पत्रिकामे देखतै, दुख तकलीफ छै तो डॉक्टर बनाबला चाहते, खेलकूदमे नहि लगाबला चाहते। तथापि हम कहला चाहबै कि खेलकूद मात्र अहाँ भात खायब तऽ ई हिसाबसँ मात्र नहि, ओ स्वस्थ बनायत अहाँके, शारीरिक रूपसँ स्वस्थ होयब, स्वस्थ शरीर रहत तऽ स्वस्थ मानसिकता होतै, ओ पढ़ि सकैए, नीक भऽ सकैए। खेलकूद तऽ डॉक्टर इंजीनियर बनेतै कि खेलकूदे बना सकैए। हाँ, रहि गेलै ओकर जे छै फैसिलिटीजके विषयमे, ओ काल्हिके दिनसँ आइके दिनमे किछु परिमार्जन जरूर भेलै। उपरागवला बात जे है, हम तखनो अपनेके कहने छलियै कि दाल छूटत तऽ भात रहत, भात छूटत तऽ दाल छूटत। अखन किछु चेंजिंग जरूर आयल है। अखनेके बात हम अपनेके कहला चाहब, राष्ट्रपति रणनीति जे खिलाड़ी प्रोडक्शन करऽके एकटा शुरुआती जगह होइ छै। पहिले हमरा सबके 6 लाख रुपया मिलै छल राष्ट्रपति रणनीति कराबऽके लेल, तऽ हमसब पूरे छौट करै छल, जिला भरिके छौट, मतलब निर्वाचन क्षेत्र स्तरके सारा छौट कऽ कऽ खिलाड़ी छौट कऽ कऽ ला कऽ तकर बाद जिलामे कऽ कऽ जिलोके छौट कऽ कऽ क्षेत्रमे लऽ जाइ छलियै, सारा चीज दऽ कऽ ड्रेस वगैरह सब चीज दऽ कऽ लाइ छलियै 6 लाखमे। अखन हरेक क्लस्टरके 18टा क्लस्टर छै धमसा जिलामे, 18 क्लस्टरमे 1 लाख रुपया छै, 18 लाख रुपया भेलै। उ एगो नगरपालिकामे, कोन नगरपालिकामे 5-7टा भऽ सकै स्कूल मावि स्तरके, कोन नगरपालिकामे 2टा स्कूल मात्र छै ने, लेकिन 1 लाख रुपया गेल छै। हमरा जिलाके कराबऽके लेल अपनेके 1.5 लाख रुपया, 36टा टीमके 36 गो जैसे प्रतिस्पर्धा कराबऽके लेल 1.5 लाख रुपया, तऽ ओहि गुण तऽ मानसिकता कमजोर जरूर है। अहाँ नगरपालिका गाउँपालिकाके दै छियै तऽ ओहि गुण जैसे 1 लाख रुपया 2टाके 3टा विद्यालय होइवला जगहमे, आ जिलाके जतऽ 36टा टीम सहभागी होतै ओहिठाम 1.5 लाख रुपया दै छियै, तऽ ओहिमे दरिद्रता नजर अबै छै। हमसब बहुत पहल केलियै राष्ट्रपति रणशीलके, कराबला नहि चाहै छी, हुनका सबके बालुआ ढुङ्गा गिट्टी कतौ माटि खसा के की की करैवला योजना सब होतै, खेलकूद दिसन ध्यान नहि भऽ रहल। ई विकास ई सुचारू करऽ लागि कोनो एकेटा मतलब संस्था करतै से बात नहि है। ठीक एकेटा संस्था से नहि भऽ इएह बात सकैए। बीरेन जी तरफ जोड़ै छी, अर्थ के अभाव एबे करतै, अहाँ सब कोचिंग सेहो दै छियै, करेबो करै छियै, प्रतियोगितामे अम्पायरिंग लगायत सब चीजके चीज। एगो खिलाड़ी जखन हरास खेतै जे कथी फायदा हैत, की भऽ रहल छै, नहि पुरस्कार भेटै छै, नहि कथी होइ छै, केना कऽ कऽ जोड़ि कऽ रखै छी खिलाड़ी सबके अहाँ सब जे नहि निरंतरता देबऽ पड़तै? हमसब की केलियै ओकरा, अब खिलाड़ी जे हरास होइ छै, मानि लिअ प्रतियोगिता खेलै छै, हारै छै, तऽ हमसब की केलियै ओकरा वीडियो बनेली कि देख तोरा फेर बादमे खिलाड़ीके। आब अखन तऽ पूरा साइंटिफिक विज्ञानमे भऽ गेल छै खेल, पहिले छलैए प्रविधि सब नहि छलैए, तऽ आब खिलाड़ी हारि गेलै, हम खेलै छी हारि जाइ छी तऽ ओकरा हरास भेल। अखन की होइ छै ओकरा हमसब वीडियो करै छी खेलके, देख तो एते एते कमजोरी केले हँ, ओ देखेली, ओकरा हमसब सुधार केली, ओकरा सुधार कराबऽ लगली। आ एहिसँ खिलाड़ीमे पहिले जे एकटा हरास होइ छलैए ओहि हरासमेंटके अखनी बहुत कम भेल छै, कमसँ कम बहुत प्रविधि सब छै, ओ सब अपनो नेट सर्च करै छै, देखै छै वर्ल्ड कप प्रतियोगिता सबके, नीक नीक प्रतियोगिता सबके खिलाड़ी केना खेलै छै, ओ टेक्निक सबसँ ओकरा बहुत सहयोग छै, जे कि हमरा सबके समयमे नहि रहै उपलब्ध। सरकार द्वारा जे फंड अबै छै ओ कोचिंग के लेल कतेक पर्याप्त रहै छै, जेना सामान उपलब्ध कराबऽके होइ या जगह उपलब्ध कराबऽके होइ, एहि सब चीजमे? सबसे पहिला के छै एहिठाम खेलके जे अथी छै, जे स्थल होबक चाही, खेल मैदान सबके खेलके जे अथी से बहुत अभाव छै, छैहे नहि, खिलाड़ीके नीक एकटा खेलऽवला वातावरण नहि छै। बजट तऽ आब बाते छोड़ि दियौ। कहले एकटा राष्ट्रपति कपमे अध्यक्ष जी ओ प्रश्न कयलनि, एकटा राष्ट्रपति कप कराबऽ लागी आब एगो कोनो नगरपालिका गाउँपालिकामे 2टा स्कूल छै, आ ई उप महानगरपालिका छै, एहिठाम तऽ 20-25टा स्कूल भऽ सकै छै, तऽ ओ 2टा स्कूलोके 1 लाख बजट आ ई उप महानगरपालिकामे 1 लाख बजट, सेम छै। आश्चर्य छै, केना कऽ सकै छियै एहिमे? आ जिलाके करऽके लेल अहाँ 1.5 लाख रुपया दै छियै, एकटा ओ नहि भऽ सकै 36 टा छै। होइल। और एकटा तऽ हम की कहै छी, खेलकूदके माध्यमसँ हम की देख रहल छियै, लोक डॉक्टर बनाबऽके रेसमे लोक बेसी लागल छै कि बच्चाके खेलकूदमे केना लगायब। हमर तऽ ई सन्देश देबऽ चाहै छियै, हॉस्पिटलके लिए किया बनेबै अहाँ? अहाँ टोल टोलमे जाके एगो खेल मैदान बना दियौ ने, स्टेडियम बना दियौ, बच्चा हॉस्पिटल बनाबी नहि युवा पड़तै। खेलतै तऽ बीमार केला हेतै? अहाँ किया हॉस्पिटल चाही? अहाँ खेलके अथीसँ बनबियौ ने, वातावरण बनाउ, खेल गाँव बनाउ। प्रत्येक एहिठाम हमरा देखू एखन कोनो भी एगो, हम तऽ कहै छी उपमहानगरपालिका कतहु भी नया अगर प्लान लबै छी, अथी बनबै छी, तऽ प्रत्येक वार्डमे एकटा पार्क अवश्य छै, होबऽके चाही। ओ पार्क रहतै तऽ काल्हि नागरिक स्वस्थ रहतै। अस्पताल बन्द करू, खेलकूदके वातावरण बनाउ, जे युवा स्वस्थ रहतै तऽ एखन काल्हि तऽ देश खेल स्वस्थ मैदान रहतै। सब गायब भऽ रहल छै, पहिले जेना छलैया। आब चाहे ओ तिरहुतिया गाछी के बात हो या 12 बीघा में समस्या सब होइ छै, जनकपुर धाम के जे बात छै, एहि सब तरफ अहाँ दुनू गोटे से रहतै। पहिले वीरेन्द्र जी से पूछऽ चाहब, एहिके पहल केना कऽ के हेतै? जगह कम भऽ रहल छै, बाल बच्चा सब आब खेलो तऽ कतऽ खेलो? जगह नहि छै खेल लागे ओकरा। साइकिल चलाबऽ लागि जे पहिले साइकिल चलाबै छलै बच्चामे, बच्चा सब एखन ओ टोल टोलमे घर घरके ओ साइकिल चलाबैके अवस्था नहि छै, जगह नहि यऽ हमरा लग। तऽ एहिके मतलब की है, आब एहि सिटीके, आब जे ई पुरान सिटी भेलै, एकरा आब एहि सिटीके डेवलप जे भेलै से भेलै, आब एकरा छोड़िके एक नया जगह पर कतहु लऽ जाकऽ एकरा जे खाली जगह छै ओहिठाम एकरा एहन स्मार्ट सिटीके रूपमे जाहिमे प्रत्येक टोल प्रत्येक अथीमे एगो खेलकूदके बच्चाके अथी होबऽके चाही, ओहन नीति लाबऽके चाही एहिठामके स्थानीय सरकारके। जे आब ई तऽ भेलै राजधानी, ई तऽ शहर पुरान भेलै, आब कतहु अलग खाली ठाममे नया निर्माण करी, से एकटा हमर ओकरा ठीक छै, जरूरी छै। कमल जी, ई खेलकूद के जगह अभाव ई समस्या अहुना हेतै, जेना मतलब की देखऽ अबै छै विद्यालय के जँ यदि बात मानी शिक्षा से जोड़ि कऽ, विद्यालय दूर रहै छै तऽ बाल बच्चा सब जायमे मतलब कहलक बड़ दूर छै, दिक्कत होइए, मौसम वगैरह सब चीज कारण आबि जाइ छै। खेलो कूद में तऽ ई चीज लागू हेतै, बड़ दूर यदि ग्राउंड रहतै तऽ बच्चा आकर्षित केना हेतै? एहिके लेल की पहल होबऽ पड़लै? ई निश्चित सही, एकदम सही प्रश्न छै। साइकोलॉजिकली ओहिमे जे छै ओ महत्व रखै छै एकदम, कि दूर है दूर छोड़ि दै छी, काल्हि जायब या एक दिन आइ नहि उठिके कमसँ कम मॉर्निंग वॉक ओतऽ तक करबे करब, काल्हि बिना अलसिया गेल दूर है कहिके छोड़ि दै छै। जँ नजदीक रहतै तऽ स्वाभाविक रूपसँ ओ जेतै। तथापि अपने कहलियै ने पहिले बहुत जगह छलै, स्वाभाविक है पहिले आबादी कम छलै ने, अखन आबादी ज्यादा भेलै। अहाँके माओवादी द्वन्द्व जे भेल ओहि टाइममे जतेक भी शहर सब ई ज्यादा जे देख रहल छी बढ़लै यऽ, गाँवसँ लोग निकलि कऽ शहरमे चलि आयलै, तऽ स्वाभाविक बढ़तै। लेकिन ओकरा बचाओ नहि सकलियै हम। हँ ओ छै, एहिमे दुमत नहि छै। शुरुएसँ प्लानिंग रहबाक चाही कि ई खेल मैदान है तऽ खेल मैदान, एहिठाम तऽ पोखरि भरि कऽ घर बनाबऽवला जगह भऽ चुकल है, पोखरि भरि कऽ घर बना रहल है, ओहि एगो खेल मैदानके एक्सपेक्टेशन। हँ खेल मैदान अखनो कऽ सकैए सर, अभी तऽ स्थानीय सरकार छै ने, फुल अधिकार छै ने हुनका, अधिकार प्राप्त एगो सरकार अपन जगहके हम केना कऽ बनायब ओ सोचऽ पड़तै। उनका लग अधिकार है, अधिकारके समुचित प्रयोग करो, मुदा सकारात्मक हिसाबसँ। कहलखिन ने हॉस्पिटलके वास्तवमे जरूरत नहि, हॉस्पिटल केकरा लेल होइ छै? दुर्घटनाके लेल हॉस्पिटल, दुर्घटना भेलै जा रहल छी एक्सीडेंट भऽ गेल ताहिके लेल हॉस्पिटल। अगर हम स्वस्थ रहबै तऽ हमरा हॉस्पिटलमे हम जाइके जरूरत नहि पड़तै। मौसम अनुसार से कहियो खोँखी लागि जायत, कहियो कुछ भऽ जायत, बड़का रोग नहि होयत, दुर्घटनाके कारणसँ ने हॉस्पिटल चाही। तऽ जँ खेल मैदान होतै तऽ ओकर जरूरते नहि पड़तै। अखन हमर सबके पहलसँ राम जानकी अन्तर्राष्ट्रीय स्टेडियमके 6.5 अरबके प्रोजेक्ट छै, जे अपनेके रजौलमे एहि साल 2.5 करोड़के जे टेंडर लागि कऽ काज भऽ रहल है। ग्राउंड जनकपुरके लिए एकटा बड़का जैसे छै। चर्चा जारी रखबे करब। दर्शकवृन्द, एखन समय भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के। विश्राम के बाद खेलकूद से जुड़ल विषय में बातचीत करबे करब। व्यावसायिक विश्राम के बाद प्राइम टाइम में फेर से स्वागत करै छी। आइ खेलकूद पर फोकस कऽ कऽ बातचीत कऽ रहल छी। दू गोटे अतिथि छथि हमरा सबके साथ में, वीरेंद्र कर्ण जी, कमल चौधरी जी। जनकपुर धाम में होबऽ लागल मेयर कप 2076 प्रतियोगिता लगायत एहि क्षेत्रक खेलकूद के विकास केना कयल जेतै, एहि पर आधारित आइ के प्राइम टाइम। कमल जी से फिर से शुरुआत करब। कमल जी, मेयर कप के बारे में फिर से कनी टच करी। ई मेयर कप एखन 2 दिन के इवेंट छै, देखऽ में तऽ 2 दिन लगै छै, तैयारी कहिया से भऽ रहल छै? रियल में कहल जाए तऽ हमरा सबके लगभग 2.5-3 महीना पहिले एगो इन्फॉर्मल इन्फॉर्मेशन भेल कि एहिठाम मेयर कप होबऽ लागल छै, से अपने सबके प्राविधिक सहयोगके आवश्यकता पड़ि सकैए। हम कहली जँ अपने सब खोजबै तऽ हमसब अहोरात्र खटला तैयारी छी, हमरा सबके पानि पिया दे भऽ जायत। हमर सबके तऽ सबसे बड़का धर्म खेल खेलकूद जतेक ज्यादा होतै हमसब ओते रमाइ छी, भात कम खायब बल्कि, मुदा खेल जतेक ज्यादा होतै तऽ एनर्जी वही हमरा सबके भेटैए। खेलकर्मीके एकटा खेलकर्मीके खेलकूद जतेक होइ जे करा दे ताहि हिसाबसँ हम एग्री रही, मतलब एक्टिव रही हमसब। इन्हीं सब बीचमे प्लान अबै फेर छूटि जाए, प्लान अबै एक बेर स्पीड पकड़लक, बीचमे स्लो भऽ गेल आयोजक पक्ष, फेर बादमे जे इन्फॉर्मेशन भेल कि नहि होबे टा करतै, ई मतलब छोड़ऽके नहि छै, स्टार्ट करू। हमसब चाहबो से करैत रही कि पहिल बेर 5टा खेलके, ई तऽ हमरा बुझाइए हमरा सबके नॉलेजमे जनकपुरके इतिहासमे पहिल बेर ई एते मतलब 5-5टा खेलके आई लेवलमे गेम भऽ रहल, तऽ हम कैला छोड़ब। ताहि हिसाबसँ हमसब लगली ई एक हफ्तामे, 1 हफ्ता 10 दिनमे हमसब जे छै स्पीड बढ़ेलियै आ गाड़ी अखन तक आबि रहल है। धन्यवाद देवला चाहबै हमसब नगरपालिकाके। बीरेन जी, अहाँ तऽ देश विदेश लगायत भऽ के आयल छी, प्रतियोगिता होइ छै, आम जनमानस कोनो यदि प्रतियोगिता देखै छै तऽ ओ टीवी पर देखलक, स्टेडियम देखलक, भीड़ भाड़ देखलक, भऽ गेलै, लेकिन खिलाड़ी प्रशिक्षक भीतरका बात बुझि कऽ अबै छै। फरक जँ यदि कही कोनो प्रतियोगिता ऑर्गेनाइज करऽके, तैयारी कराबऽके खिलाड़ीके की फरक छै हमरा अहाँके क्षेत्रमे, या राजधानी काठमांडू के बात करियौ या विदेश के बात करियौ? तऽ पहिले विदेशे के बात करी। वास्तवमे विश्वमे अखन एहन बहुत देश छै, बहुत बड़का जे देश फेमस देश सब छै जे हमरा शक्तिशाली कहै छै, ओ सब अखनी खेलकूदके माध्यमसँ ओकर परिचय आबि रहल छै। भारतके लिए, ऑस्ट्रेलियाके लिए, इंग्लैंड सब सबके खेलकूदे से अखनी चर्चा भऽ रहल छै। सब बादमे कि नहि तऽ बच्चा सब बुझतै, एहि देशके नामो नहि बुझतै, पढ़तै किताबमे सिलेबसमे से, बादमे कि खेलकूदे से ओ सब व्यवस्थित छै। हमरा अहाँसँ बहुत आगाँ छै, ओकरासँ अखनी हमसब 102 सालसँ पछाड़ी छै व्यवस्थापनमे, अथीमे। अपना नेपालमे होइ छै, अब नेपालेमे लिए, नेपालमे कहली ने खेलके अभाव, आर्थिक अभाव काठमाण्डूमे होइ छै, तऽ काठमाण्डूमे तऽ मानि लिअ बड़का सिटी छै, राजधानी छै, बहुत बड़ा अवसर छै, फैक्ट्री छै, सबके केन्द्रीय या फैक्ट्रीके हो या कोनो अथीके हो, ओहि कोनो भी खेल ऑर्गेनाइज करऽ लागि ओहि आयोजक सबके ओते समस्या नहि होइ छै जते अब हम अहाँके लोकल क्षेत्रमे हमरा सबके बहुत दिक्कत छै, बहुत दिक्कत छै। मतलब तैयारो करऽमे दिक्कत, तैयारोमे दिक्कत, आ ओहिके बाद ओहि खिलाड़ीके खेल कौशलके निखारऽके तरीका होइ छै प्रतियोगिता। अगर खिलाड़ी कतौ कोइ ट्रेनिंग करै छै तऽ ओ कला खेलै छै, ओ अपन विद्यार्थी कोइ पढ़ै छै तऽ अपन काल्हि परीक्षा हेतै ओहिमे हमरा रिजल्ट के आयत, तऽ ओहिके लागि तऽ ओहि करऽ लागि ओहि प्रतियोगिता होइ छै ओहिके माध्यम। तऽ हमसब ओहि प्रतियोगिताके लागि जे हमसब कोनो आयोजना करै छियै तऽ ओहिके लागि हमरा सबके आर्थिक ओहिके लागि बहुत सङ्घर्ष करऽ पड़ै छै। किछु किछु उठल, हम नहि कहब एहिठामके आखिर होबो करै छै तऽ एहिठामके जे स्थानीय व्यापारी समाजसेवी सब छै से सब करै छै। आ लगभग लगभग खेलके जेना कोनो अथी चेतनाके अभाव होइ, एहिठाम एनर्जी नहि होइ, खेलके खेल प्रतिके एनर्जिए नहि छै लोक सबमे। फेर गलत सलत कामके लागि कहियो अथी सबके लागि सबमे भेल। आ ई खेलकूद प्रतियोगिता सब हेतै एहिसँ चाहे हमर बच्चा स्वस्थ रहत, हमर समाज स्वस्थ रहत, देश स्वस्थ रहतै, से सबके कनि बहुत अभाव छै। आ बुझाइए हमरा, हम तऽ कहै छियै धीरे धीरे एकर अथी आबै। आ हम तऽ एकटा की कहबै, आब हालेमे जेना कहलियै ने आर्थिक रूपसँ जे की होइ छै, आर्थिक या सामाजिक या स्थानीय रूपसँ कतेक सहयोग की दिक्कत छै। हम तऽ जेना अखनी बात भेलै राष्ट्रपति कप 1 लाखके बजट छै, ओ 1 लाखके बजट के बना कऽ देलकै? जेना नीति या योजना बनबै छै, जतऽ बनै छै ओहिठाम वर्षमे बजट जे फरेक छै या स्थानीय सरकार प्रदेश सरकारके, ओहिमे कमसँ कम जे खेलकूद क्षेत्रके या जिला खेलकूद विकास समितिके अध्यक्ष जी छथि या जे खेलके विज्ञ सब छै, प्रशिक्षक सब छै, हुनका सबसे अहाँके एकर माँगेके चाही बजट। कते एक वर्षमे स्थानीय लेवलके, नगरपालिका लेवलके, गाँव गामी पालिका लेवलके, महानगरपालिकाके, जिला लेवलके, प्रदेश नीति निर्माण होबऽ वाला जगह पर खिलाड़ी के पहुंच होबऽ पड़लै, होबऽ पड़लै, तब ने हमसब ये बजट बना के एते बजट लगतै खेल में, तब खेल के विकास हेतै। नहि छै कतौ सोच पूछ नहि छै। तऽ बुझियौ आब जे हम नहि कहली तखन जे गाँवपालिकामे 2टा स्कूल छै ओकरो 1 लाख, आ एहिठाम 50टा स्कूल छै ओहिमे 1 लाख। इहे टेक्निकल कमी सब छै। तऽ ओहि खेलके विज्ञ सबके बैठा कऽ आब कोनो समिति बनै छै, मानि लिअ आब कोनो समिति बनतै कतौ, कोनो आब खेलैके बनलै, कोनो व्यवस्थापने समितिके बनतै या डॉक्टरके बनतै, तऽ ओहिमे अहाँ नॉन टेक्निकल आदमी के धऽ देबै तऽ की बुझतै। अब खेलकूद में मान लिअ डॉक्टर सबके ला कऽ धऽ देबै आ डॉक्टर के समिति बना देबै तऽ ओ खेलके भावना नहि बुझतै, खेलके हुनका आइडिया नहि छै, तऽ केना विकास हेतै। कमल जी तरफ अबै छी। कमल जी, ई प्रक्रिया सब जे होइ छै, जेना नीति निर्माण के बात भेल ने, तऽ राजनीतिक हस्तक्षेप अबिते रहै छै, सब चाहलक। ई कनिक राष्ट्रीय स्तर के बात करऽ चाहब, स्थानीय स्तर पर तऽ खास कऽ के तऽ एखन न्यूने छै, एखन प्रैक्टिस शुरुए भेलै नया नया, लेकिन ई आवाज नहि उठै छै जे खिलाड़ी के प्रतिनिधित्व होबऽ पड़लै, ओकरा जानकारी छै, कोनो पार्टी के आदमी या केओ मानि लियौ लोक सेवा पास कऽ कऽ सचिव बनि कऽ आयल होइ, तऽ ओकरा सबके की आइडिया हेतै जे खेलकूदमे की समस्या छै, की होइ छै, विभिन्न आयाम सब होइ छै, प्रत्येक व्यक्ति तऽ अपना अपना फील्डमे नहि एक्सपर्ट रहतै। जी निश्चित निश्चित, एकदम सही प्रश्न कैलियै अपने। हमहूँ जोन पोस्ट पर छी, ई राजनीतिके नियुक्ति है, मुदा हम करातेके खिलाड़ी छी, राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय गेम सब एगो समयमे खेलली, ताहिके बाद प्रशिक्षकके रूपमे अखनो आइयोके मितिमे प्रशिक्षण करा आबि रहल छी। एहिठाम अयलियै नहि हमर तलब छै नहि भत्ता छै, तथापि हमसब टाइम दऽ रहल छी। ई एकटा की कहू, जतऽ छी जहिया छी से इहे परिचयके बरसै छी, खिलाड़ी रही ताहि कारणसँ हम कहूँ छी, हम एजुकेशन हमर भेल या जे चीज भेल ताहि कारणसँ परिचयके रीजनसँ अगाडि जा रहल छी। अपने जे प्रश्न केलियै नियुक्तिके विषय, अखने भर्खरे राष्ट्रीय खेलकूद परिषदमे सदस्य, नया सदस्य सचिव नियुक्त भेलखिन रमेश चिलवाल कहि कऽ, शिक्षा क्षेत्रसँ हुनकर नाम शिक्षा क्षेत्र किसान से, जी जी किसान से छलै। आ मदन भंडारी फाउंडेशनके सेहो संस्थापक अध्यक्ष छलखिन हँ, जाहिमे स्पोर्ट्स एक्टिविटी सब होइ छै। अब देखऽ ई बाकी है, ओ अध्यक्ष छलखिन ताहि टाइममे हमसब ओते खासे एक्टिविटीज तऽ नहि देखने छली, संस्थापक रहथिन आ ओ फाउंडेशन बनाबऽके क्रम मात्रे कैले रहथि, आ कहियो सके नहि कर सके से अखन के विषय है। कोनो भी नियुक्तिमे ओकर योग्यता क्षमता ओहि खेलसँ रिलेटेड छै कि नहि छै, ओ खेलके क्रममे ओकर चारित्रिक स्थिति की रहै, ओ सब बुझनाइ जरूरी छै ने। ओकरा ओपन कऽ दो। इवेन जिला खेलकूद विकास समिति के अध्यक्ष बनाबऽके लेल भी आब प्रदेश खेलकूद विकास समिति रहती, प्रदेश खेलकूद परिषद रहते, आब विकास समिति हटि गेलै, प्रदेशमे भी सदस्य सचिव होते, ओलम्पिक कमिटी होते प्रदेशमे, ओहिमे एजुकेशन टोकल जाय, ओकर योग्यता क्षमता टोकल जाय। काल्हि के दिन में की भेल सब हमसब देख लेने छी। ठीक छै। आब की होय के चाही ताहि हिसाब से एकदम अंत अंत में छी। जेना प्रदेशों के बात कहलिए, संघीयतो में आयल छी हम अहाँ, प्रदेश सरकार के की करऽ के चाही जे खेलकूद के विकास हो, एकदम संक्षिप्त। एकदम संक्षिप्त में कहब हम, एकदम संक्षिप्त में कहब। प्रदेश सरकार के सबसे पहिले सामाजिक विकास मंत्रालय होइ छै, एहिठाम खेलकूद नहि छै अलग, ओहिमे सब रिलेटेड छै। उनका कोनो भी खेलकूद के एक्टिविटीज करऽ से पहिले विज्ञ के कम से कम बजनाइ जरूरी है। जतेक भी एक्टिविटीज भेल हमसब पूर्णतः असंतुष्ट छी। आइ के मिति तकले में कोनो भी किसिम के शोध खोज नहि होइ छै। अहाँ कोनो स्पोर्ट्स के एक्टिविटीज करै छियै, कतौ डोनेशन दऽ दै छियै, कोन गेम के कतेक डोनेशन देबक चाही सेकर बेसी मापदंड नहि देख रहल छियै। मतलब बजटो दियाइ छै तऽ ओहिना दिया रहल छै। एकदम देख रहल छी हमसब अपारदर्शी किसिम से दऽ रहल छी, पारदर्शी नहि छै, एकदम अपारदर्शी अदूरदर्शिता देखा पड़ि रहल है। एगो जिला स्तर के गेम करेबै ताहिमे कतेक अहाँ देबै, मतलब ई प्रदेश के मतलब धनुषा जिला मात्र नहि छै, 8टा जिला छै ने, अहाँके 8 जिलामे समान रूपसँ देखऽ पड़त। हम धनुषा जिलाके छी तऽ हम एहि बेसी देखबै से बात नहि छै। होय है अपन बेटाके 2टा चॉकलेट देलक, भतीजाके एगो देलक, ओ भऽ सकैए, मुदा देखत अहाँके सब तर पड़त। विज्ञ के राखि कऽ जब तक नहि करतै तब तक उपाय नहि। ठीक छै। वीरेन्द्र जी, स्थानीय सरकार के की करऽ के चाही आ स्कूल लेवल से केना कऽ कऽ खेलकूद विकास हेतै? अब खेलकूद जेना आब स्थानीय लेवलमे चलि गेल छै, प्रदेशमे स्थानीय लेवलमे चलि गेल छै लगभग। आब एक हिनका सबके की करऽ पड़तै, आब ओ पुरान जे नीति ढर्रा छलै चेंज करऽ पड़तै। आब हिनका सबके प्रत्येक या संस्थागत विद्यालय हो, निजी विद्यालय हो, निजी विद्यालय सबमे तऽ कमसँ कम खेल शिक्षक छै, स्पेशल छै, लेकिन कमसँ कम सामुदायिक विद्यालय सबमे सब विद्यालयमे अनिवार्य रूपसँ एगो खेल शिक्षक रखनाइ बहुत जरूरी छै आ राखऽ पड़तै। खेलकूदके अगर अगाडि बढ़ाबऽके छै तऽ एकटा ई छै। आ दोसर बात जेना प्रदेश सरकारके कहलियै हम, प्रदेश सरकार पर जाइ आक्रोश ओतहि हमरा सबके प्रदेश सरकारके। देखियौ अखन जे ई असारे बजट पचाबऽ लागि प्रदेश सरकार, सामाजिक विकास मंत्रालय की केलकै, एकटा एक हफ्ताके भीतरमे एकटा प्रपोजल निकाललकै, विज्ञापन निकाललकै कि मानि लिअ खेल एनजीओ तरफ चलि गेलै। ओ विज्ञापन निकाललकै कि हमरा ई प्रदेशके 8 जिलामे 1 करोड़ कतेक बजट छलैए, 8 जिलामे किशोरी के आत्मरक्षा के तालीम देवे, सेल्फ डिफेंस तालीम देलकै। आब कहू ई एक हफ्ता के भीतर में अब एनजीओ अहाँके है तऽ एनजीओ थ्रू भरू, अहाँके एनजीओ के पढ़ पड़लै पढ़तै तब आबू प्रशिक्षक खोजतै। आब हमसब एनजीओ, आब एक बात हम कहि रहल छी, ओहि मंत्री ओहि मंत्रालय के भीतर के एनजीओ के पड़ल छै खेल। आ मानि लिअ हमसब अखन तक 340 वर्ष भऽ गेल खेल में लगल, आब तक बुझाइ छै कथू नहि जनै छियै। ओ किशोरी, ओ किशोर किशोरी सब 10 दिन में सेल्फ ट्रेनिंग के की सीख लेतै? बस बजट खत्म करऽ के सर, बजट पचाबऽ के छै, भ्रष्टाचार छै, बड़का भ्रष्टाचार। प्रदेशो सरकार से एखन आब खास कऽ कऽ अनियमितता। उदाहरण है हमरा अहाँके 1 नंबर प्रदेश में जेना ओ सब की केलकै, 4 साल के लागि प्रशिक्षके नियुक्त कऽ देलकै, तेना नहि 3 नंबर में प्रशिक्षक नियुक्त केलकै। आ 1 नंबर में प्रदेश सरकार जेना ई राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता भेल छै ने भव्य वृहत, ओहि हिसाबसँ ओहि के प्रदेश 1 नंबर प्रदेश सरकार सब गेम के खेलकूद प्रतियोगिता करा देलकै अथी के लागि, से नीक भेलै ने। प्रदेश दू सरकार ओहि दिस एखन तक तऽ नहिए काज देख रहल छी। खैर एकदम अंत में छी तऽ अंतिम प्रश्न छोड़े जायब दुनू गोटे के। क्रिकेट वर्ल्ड कप के सीजन छै, ओहिसँ जुड़ल प्रश्न छोड़ि कऽ जाइ छी दुनू गोटे के। मतलब सेमीफाइनल तऽ आइसँ शुरू भऽ रहल छै, के बुझाय प्रबल दावेदार, के जीते? वीरेंद्र जी अहाँसँ। अखन तक हम जेना देखलियै टीम के जे हिसाब किताब, ओहि हिसाब से अखन हमरा बुझाइए भारत स्ट्रांग छै सबमे, हर तरह से स्ट्रांग छै। हमरा बुझाइए भारत के 3टा खिलाड़ी 3टा खेल के रंग रूप बदल देते अगर भारत वर्ल्ड कप जीत सके, बहुत संभावना छै। हमरा बुझाइए 95% संभावना छै। कमल जी अहाँके? निश्चित रूप से भारत जीतत, एकदम सही है। अखन धरि जोन किसिम के देख रहल छी हुनकर सबके लय टीम सेटअप जे जे छै एकदम कतऽ केना के यूज करल जाय, एकदम नीक से नीक देख रहल, ताहि लेल हमरा बुझाय निश्चित रूप से भारत जीतत। शुभकामना देवला चाहब। दुनू गोटे के बहुत बहुत धन्यवाद बातचीत केलहुँ ओहिके लेल। अपने बहुत बहुत धन्यवाद। बजेनी। दर्शकवृंद, आइ के प्राइम टाइम में खेलकूद से जुड़ल बातचीत केलहुँ। उम्मीद यह रहत जे स्थानीय तौर पर विद्यालय स्तर से हो लऽ कऽ होइ या एगो आम आदमी अपना हिसाब से होइ, प्रदेश सरकार आ संघीय सरकार खेलकूद क्षेत्र में सेहो ध्यान देते। आइ के प्राइम टाइम से हम अमित ठाकुर सहित संपूर्ण यूनिट विदा चाहै छी। हमसब फेर से उपस्थित हेबे करब, ता धरि के लेल अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।